बियाह दौरान भेलो, आबू तऽ जे कंट्रोल हर तोरा समय दुनू समझाई बहिन ना दे, तोरा समझाई ना मत थाय तो तू मत आइला। की भेलै लाजो? किया तू लड़ै छी? छोड़े वाला माय के जीजाजी जा छै तऽ जीजाजी के रोकै छलियै आरो किछो नहि। देते छी, देते छी तऽ तामने अभी हटा के नहि देखै है, देखै नहि छियै जे अहाँके बहिन ओतऽ खड़ा है। तो रहै दिअ ने, हमर डर होइया बहिन से। गे बोला जी के शर्म नहीं लगे, शर्म नहीं लगे जे एक प्रति गे। तोरा नहि लागै छौ, तोरा नहि लागै छौ। जो गै, दादी, दुनू दीदी, छौरी आवाज माथा हमरा। करै छै। गै, अरे सुन, जब दीदी के तकलीफ होइ छै तऽ कथी लए जे छै से तू जीजाजी से बात करै छी गे तऽ जीजाजी से लोक बातो नहि करतै गे। हां जीजाजी बात कैला तो ना दे, बात तो ने सती हो तोला तू मतिया मान देती। गे चुप रे, समझाबै छियै। नहि मती मारतै, मती कोनो मारतै किया? दाइ, अहाँ गलत जब किया तकलीफ सोचै होइ छै छियै तऽ नहि अथी करै। तऽ? तू जे छै से एनाही हम बियाह कऽ देबौ, साली आराम आइ से तक तू खाली बात मजाक करिहे। नहि आले तऽ तुमा मान देबै, तुमा दे देला। देखै छी की तो देतै? की देखल माता ही से। एतऽ गाना गबै छलै उ। तू जे एना खाइन रहल छी, एना जे कहि रहल छी, तऽ लोक के साली और जीजाजी में एना ही हंसी मजाक होइ छै। हमरा तऽ कुछ दोसर तो नहीं, तो मथाई नम चहट के रह। नहि हटबो, हम रहबो। हम तंग भऽ गेलै। गाना छौ खाई तती तले है रात के समोसा खियाबे है। हां तोरा समोसा खुआबे तऽ हमरो बर्गर पिज्जा खुआ। एहि ला हम कहलियै मर्दावा के, टुनकी बा के जे छौरी के बियाह कऽ दियौ, तू होले तऽ से नहि समझैत रहै छै। आइ आबै छै तऽ 13 नतीजा हम करबै। इधर लो। हाँ। यहाँ पर थल रहू अहाँ। अरे हम तऽ एतै खड़ा छी, हम कहाँ कुछ समझा दै छी अहाँ। गै, छोड़ू ना, छोड़, नहि देखै छोड़, छियै। छोड़। मारबो चाटा, बिजली मुंह के फोड़ि देबो। तू एको बेर जे छै से गरही जीजाजी जीजाजी छोटा करैला। पता के पता बहा दो ज्यादा जेबही तऽ। देखी पता है तो लाद न लगे बल्ले दी तही से के आज लगतै कि जीजा आइ तऽ नहि जइयै। ए भाई, समझाइयौ ने हिनका। 2 महीना की करिए मेहमान, आब दुनू तऽ बेटिए छै, लेकिन हम की समझाइए? बेटी तू है बाबू तऽ कहाँ होते? हँसिए मजाक न की जाने गेलियै, करतै। कतऽ गेलियै? देखै छियै हमरा कनिया के दिक्कत भऽ रहल है मन में। हम जाबे न तब दो दो थोड़ी के ले दो जो जो। हाँ, हम ही जेबै जीजाजी के साथ, तू नहीं जो, नहीं जाय के। चल जीजा, हम चलो, हम जेबो तोर ससुराल, तू नहीं जेबी, तोरा आबै छै काल। कथी लए कनै छी? चल ना। कथी के हर हर खटखट होय का? चल, नहीं हेतौ। घर में कथी का हर हर खटखट कथी होय? के होइ छै ने, सुनू पहिले। आँय, सबटा किरदानी अहाँ के चलते भऽ रहल छै। है हमर कथी किरदानी होय कर? है हमर कथी होय कर? हमरा पर कुदने है कन सब। ओना के अहाँ के कहलहुँ जे लाजो अपन नमहर भऽ गेलै, ओकरा शादी विवाह के अहाँ खोजियौ, तऽ अहाँ की कहलियै? अखन हमर बेटी छोट यऽ, अखन हम बियाह के अथी करब? आब देखियौ घर में की किरदानी होइ छै, हाँ तऽ झगड़ा होइ छै। लड़को लड़को घर बर नीक मिलते तब ना करबै शादी विवाह। हाँ बड़ चिकन- किया का एक खोज के हम कऽ दी? नहि। केहनो कऽ दी हम अपना बेटी के विवाह। की भेलै से बात खोल के बता। माँ क्या दीदी के समझावा ना, की कहे बियाह कऽ के चल जाले से। जीजा चुप से नहि बतियाई गई। नहि दे हमरा। गई की भेलै से बात बता ना हमरा। किछो नहि, जीजा जाइ छै। बाबू जीजा नहीं के आवे, रोकै हम नहि। बतबे छिया। की भेलो बत? हम थाई से दी तुम दे ना, तुम मान दे हमर थाई से। नहीं। गई लाजो, किया ई बात बाजली तू? हम नहि बजलियै। हाँ। बाप छौ, ई बात बाबूजी कहै छै बाप गाना के। गबै छलै, एगो तो चुम्मा ताबे ना, दऽ दऽ जीजाजी बात से वाला बात कहै छै। है ने माँ? अहाँके अथी नहि होइ है, अतः ओकर बाप खड़ा है, अहाँ एहन बात बाजै छियै? तऽ गाना तोरा कहै ने तऽ बियाह तरा दहु तो तू चुप समझे ने। नहीं तू। आ जेहने जे छै से बाप तेहने बेटी, दुनू जे छै से बेशरम होइ छी अहाँ। हर कथी के बेशरम? हाँ? कथी के बेशरम? टोला मोहल्ला के हाँ? लोक सुनत तऽ बड़ नीक कहत। टोला मोहल्ला के गल लाजो। हाँ। ई बात सही है कर? तऽ हाँ। हम खाली गाना गाबै छलियै बाबू, चुम्मा थोड़ी मांगे छलियै। गई दा, एने सुन, तू एने सुन। गई दीदी के घर बर बस हे कन, तू कथी ले तू ओकरा पर हक जमबै छी आय? कहाँ बाबू हक जमबै छलियै, एगो चुम्मे न मंगलियै जीजा से हम। देते तू, देते तू हमर सब घर बात के बहुत- उजाले में लगल है, देते तू ना। ई सब बात बहुत गलत भेलो, बुझला? ए, गलत भेलै तऽ हम जीजा के चुम्मे साथ- नहि एगो मांगे छलियै। जीजा के साथ ओना नहीं कहल जाय कन, बुझला? जीजा के साथ ओना करबही तऽ जीजा है तऽ की हो गेलै? एगो चुम्मा दऽ देतै तऽ कथी भऽ जेतै? घटि जेतै?